जार लगै है इधर, दिन पर दिन जार बढ़ले जाइ है। एकटा कतऽ गेलै छिछिया क्या नहि गेलियै, कहलियै ग से जाओ बाँस में से धोइ धुले नहि आउ। दोसर कोई कहतै तऽ उड़ले जैतियै, हम कहबै तऽ कैला जैतै? आगि तापि लिती कनिका बैठ के। भौजी। कथी? भौजी ये। हाँ ये। आ भौजी। हाँ। कहलिया। कथी? कहलिया। हाँ कथी कहू ना। दुकान में नहीं। हाँ कथी दुकान में? नयका टिप्पा लेलकै चोको पान के। बाप रे बाप, बढ़िया बात है ने। तऽ हम दुकान वाली के कहलिया कि हम धोआ लऽ कऽ अबै छी, सबसे पहिने डिब्बा फोड़ब हम ही। ए अहीं सबसे पहिले डिब्बा फोड़बै? कै रुपया हमरा देने छियै आँय से दुकान वाली के पहिले ऑर्डर दऽ के एलियै या? अहाँके हम नहि देने छी तऽ हम भैया दै है ना। तऽ भैया दै है ना, तऽ भैया लए होतै धौआ, भौजी लए नहीं। जाओ। 10 रुपया दू ना। 5 रुपया नहीं। अहाँ लए नहीं है? नहीं है। ओहि दिन आयल रह अहाँके माय तऽ बहुते ढोआ देलक। हमर माय देने रहे तै धोआ पर कते नजर हवा आँय? अपनो तऽ दऽ के गेल रहे, आयल रहे फुआ तऽ कथी कैली से 500 रुपया के? ओ पैसा तऽ हम फटलावा जेबी में से हरा गेल। ए फटला हवा जेबी में से हरा गेल? कहियो ने मुंह में खैली गा दुकान पर का सामान। दू ना। सिखबैया हमरा ला खुला नहीं है, हजारी 500 मात्र है। कथी अहाँके हजारी 500 दू? हाँ तऽ ओहिमे से एगो दऽ दू ना। बच्चा लाख एगो दऽ दू ना ओहिमे से। जाओ ऐसा जाओ, लिही के हवा नहीं तऽ भैया ला होते खुला रुपया, ओकरा से लऽ लेब। भैया ला है? हाँ। तऽ जाइ छी भैये से मांगि लिअ, अहाँ लए बेकार में ए चलि गेली। ये भैया भेटत तऽ कहबै से भौजी कुछो कहने छला, जार होइया हमरा मार किन के अथी बाँस के कुपा लऽ के आबे ला की। ओहि लए बैठल है। कैला? ओहि लए। हाँ तऽ जाओ कहि देबै। सार बांस में गेले तते मोटके साँप। अखन तऽ तू दूरा पर घुरा तपै छल। रे बांस गेल, बांस में गेल छली होइत लाब उ घूरा फूकिला मुगी के लागी। कैला? एते मोटके गहुमन साँप फोद और सार के भगली गो। हम बांस में नहीं जिए भाई आइ दिन से। हम कहियो नहीं जाइ छी। कते छै ना? तोरे लऽ जाइ छलियै। कैला? ओ दुकान में ना है। हाँ। नयका एगो चीज आयल है। कथी? चोको पान। हाँ। तऽ हम कहलियै हम ही फर्स्ट शुरुआत करबै, 10 रुपया दऽ ना। रे सारे 10 रुपया हमरा ला है कि भौजाई ला? तो भौजाई है घर के गार्जियन ने। भौजी कहलकै तोरा लह। हमरा देखै छी, देखै छी भौजाई के 5 रुपया हमरा देत? सिगरेटो पीला कुछो करेला जानवर के जे मांगे छी तऽ दै है हमरा? कहीं हम अपने देबे, वो अपने मालिक है ने घर के, हम छी। कथी करू? कथी करबे, जो मांग ली है आ कहीं से भैया कहलक। हाँ। आ ताले जाइ छी हम राठा लाबि दिला, बुझली? दऽ देतै? केना ने देतै? नहि, तू आयल रुक। रे हम जाइ छी ओकरा लग। ना। सुन ना, तू जो कही भैया कहलकै ग हाँ से 10 रुपया दै के लागी, हम चौकोपन कीनबे। ना, छोड़ दो, छोड़ दो, जा। रे हम जाइ छी बाँस में साँप से कटा लिअ। हम अखनी नहि जेबै राठा लाबि देबै तऽ तोर भौजाई हमरा पीटत फेर। जो ने, कहलियौ ने दऽ देतो, जो जो। नहि देतौ तऽ? नहि देतो तब रे तू कही हमरा। भौजी, भौजी, बहिर भऽ गेलियै भौजी। बुझाइ घरमे नहि है, ओना बजतै। देखी ने, ई सब हमरा उल्लू बना देलकै। कथी करू, कथी करू? भौजी लऽ जाइ छी तऽ कही भैया लऽ जाओ, भैया लऽ जाइ छी तऽ कही भौजी लऽ जाओ। आब दुनूमे से कोइ नहि। हाँ, जाइ छी मोटकी काकी से मांग, ओ एके बाजीमे हमरा दऽ दैत रही। पूरी कोनो बड़ भारी के चीज है? पूरिया खाए के मन छलै बुढ़िया के तऽ हमरा फोन कऽ के कहैत, हम बना के पठा दितियै। आ झूठे फूसे के पूरी लागि गेलै झगड़ा का पुतहु से। बूढ़ भऽ गेल, दाँत हेरा नहि भागो आ खाली पूरिये सुबह मन जाइ बुढ़िया। एतबे चाउर के पूरी तऽ बुढ़िया खाइ नहि सकतै। भऽ गेलै। कौआ तौआ तऽ नहि नोच नाच करतै? नहि नहि, अङ्गनामे नहि एतै कौआ। कथी करू? बकरीके घास बाँकिए काटऽके के जेतै? चौरीमे जाइ छी, बाड़िएमे काटि लेबै, अपने बाड़ीमे कना काटि लेबै ने तऽ भऽ जेतै। काकी, मोटकी काकी, नहि छी काकी? मोटकी काकी, कहाँ हौ तोर मलकाय? आय ओन्ने। चार गेट तऽ लागल है। चाउर है। कोई देखी तऽ न है। आब कथी करू? मौगी के कहि देल दुकान वाली के कि हम ही लेब, फोड़ब नहीं, फोड़नहु नहीं होते। जाइ छी हे लऽ कऽ तब सार के 3-4 गो दऽ देते। दोकान पूरे खाली भऽ गेलै, सामान एते भरै छियै, पैसा के थाह नहि कतऽ चलि जाइ। काकी, काकी। के छै? ए, काकी तऽ नहि हौ, काका छौ। हाँ देख लेलियै काका छा। कथी लेबै? कहलियै हाँ तऽ दू गो चोको पान दऽ दह आ एगो चॉकलेट दऽ दह। तऽ ढौआ ला ने। ढौआ ढौआ तऽ नहीं हुआ। तऽ कथी के लेबै? ई ई ई चाउर ह। चाउर हौ? हाँ। धर एहिमे धर, एहिमे धर। जोकबो ह। तऽ ओना केना दऽ देबौ, एहिमे धर। ला। हाँ। एने कनिके चाउर हो रे? हाँ भऽ जेतौ तोरा दुनू। चाउर के के तऽ एके गो होतौ। एके गो? हाँ। दूध बजी जा, दूगो तीन गो होतै। नहि, एके गो होतौ। एगो लेबे तऽ ले, नहि तऽ जो लऽ जो चाउर, जो भाग। नहि खिसिया, दऽ दे एकेटा। एगो लेबही? हाँ। हाँ तऽ एगो दै छियौ। आ लबका में से दिया। हाँ, लबके में से दै छियौ। आधा ओ आधा खत्म कऽ देलो। सौंसे है रे, अभी फोड़बे केलियै, ले। हाँ। जाइ छियै। जो। जा भैया, चाउर तऽ हम हेले पसारने छलियै। कहाँ देखै छी बकरियो पठरू के से कभी खा लेलकै? ओढ़नी तोड़नी कुछो नहीं है के दिया। जरूर टोला के धिया पुता के काम होतै, कोको होतै, ठाक लागल देखा दै छै जे होतै लगल तकरा हम। ये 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 यहाँ कहाँ से किन लिया ये? हाँ? दुकान में से। आ पाइ कितना लगा दुकान में से किन लिया था? पाइ? हमरा चाउर चोरा के किन लिया, हम बुझै छियै, बुझलियै कि नहि? दुरा में पसारल छल से चाउर चोरा लिया। हाँ। मोटके हम नहि चोरेलू हँ, कोई चोरा लेलको तऽ हमरे नाम। देखै छियै, देखै छियै, चोर जे बाजी जोर सा। तऽ यहाँ के क क क क तू हेराइए तऽ हमरे लए चलि अबै छी पहिने। ए हे, तऽ अहीं लै छी तऽ देबे केकरा लग पहिने? के कहलक हम ले लिया? हम कहै छी अहाँ ले लिअ से चीज। हम नहि ले लिया। नहि ले लिअ? चलू, अहाँके हाँ। भौजाइ से पूछै छी। चलू, चलू ने। कहै छी नहि ले अहाँके लिया। भौजाइ दे देबै पैसा ने, तऽ चलू ने, हम पूछै छी। हटू ने, हटू ने, हटू तऽ। लम्बी कनिया, लम्बी कनिया खा एलिया आउ तऽ पूछै छियै भौजाइ से। आ कहलखुन ने नहि देले पैसा तऽ देखी तोरा हम कथी करबो चोरबा निकन। कथी भेल? तू हमरा बात कहता, तू एकरा ढो देलह का? नहीं, हम नहीं दिले ढेवा बुआ। आप केहन मन बुझेलो रे, केहन मन बुझेलो चोरबा? ये कल मार दे मत को चोर या। ए चोरबा, चोरबा, चाउर चोरा के हम अंगना से लगलिए ने मारे है। चुप, वन काम कहियो ने कनी आई तकली मत बका भगल त बुझलिए। ए हे, बड़ भला आदमी ने हाथ तोड़ दियो, बुझला कि ने? के चोरबा सब दिन हमार अंगना में से सामान चोरा छै कुछो कुछो। कत से किनलिए चौक पानी जाय? चाउर चोरा के बेच के। हे चुप ना, ओकर भैया के होते ढौआ, हमरा लाल छले मांग, हम जाओ भैया ला होते। हाँ भौजी, हमरा भैया देलकी। अहाँ नहि कहने चली भौजी भैया देत? हाँ। तऽ हमरा भैये देलकी, लेकिन हमरा कहा गेलै भौजी देलकी। कनिया ओकर बात नहीं पता, बुझला कि ने? अभी रुकते बुआ है घर में से ओकरा देती ढौआ। ए घर में नहीं, कत चल गेल है? दिल्ली पंजाब चल गेल है। वो लग घुरा तब छले ओते जाके होते मांगने, बुझलिए? ठीक है, नहीं कोनो बात। अखन तऽ हम नजर से नहीं देखलिए ने, आ जहिया नजर पर पड़तै ते परवा जेन ओढ़ देबै हम ओही। हाँ, जाओ ना, ओढ़ि बाद देबै। में फरियेबै। ये बाप रे बाप, देह कहाँ तना कत से किनलिए या चल गेलै। चलि गेलै? हाँ। अहाँ नहि देलियै ने? हाँ। तऽ भैयो नहि देलकी। हाँ। अहाँ पटबी चली भैया लए, भैया पटबी छला अहाँ लए, तऽ हम कहली जाइ छी मोटकी काकी से मांगि लिअ। अच्छा। हमरा राखि दिअ ने एक बाजी डौआ। तऽ काकियो नहि छलै तऽ चाउर ले। तब कहै छलै कि कोनो झूठ बजलै या कहिया से चोरी बुद्धि सीख लेलियै या? आ केकरा से एकटा चोको पान खाले अहाँ ओकर चाउर चोरा लेलियै या? तऽ नहि देलियै तब ने चोरी कैलियै। आब आइ दिन से देब तऽ नहि चोरी करब। रुकू ना, अहाँ आगे बैंक खोल के रखने छी, बुझलियै? कोई जे ढौआ दऽ के जाय तऽ चाटि लै छी आ उहे भुचकी में गिरा लेब तऽ नहि होत, वही के निकाल निकाल खाइत रहब। जा, हम अपन केनो के कीन लेली ने, आब फेर खायके मन करतै तऽ हम अपन दिमाग ओहि जे लगा छी, लेब। लेकिन ओहन अहाँ काम, ओहन काम नहि करब, बुझलियै? कथी हमरा सन ये बड़ खराब छियै। अहाँ से हम नहि मांगब। हमरा से नहि मांगब, हम अहाँके ढौआ देब, लेकिन चोरी बानी जे हवा ने उ छोड़ि दियौ। केकरो घरमे चोरी करै छी, बेजते बेजते कऽ के धऽ देत हमरा। आ तऽ कथी करियै, नहि देलियै तब ने कहलियै। हम देब रोज के 5 रुपया देब। 5 रुपया में दै छौ कपार ने? हाँ। हाँ, 5 रुपया रोज के देब, ई चोरी धंधा छोड़ दियौ। रोज के? रोज के। आ तऽ आइ नहि देलियै। तऽ आइ नहि देली तऽ कथी आइ खा लेली वा ने? तऽ काल्हि देबै ने? हाँ, काल्हि देब। हाँ, तब नहि करबै। चोरबा कहीं का नहीं तब एहनो कहूँ आदत भेलैया। अखनी तऽ ओकरा हम बाजा नहि देलियै, नहि तऽ बुझि जली से इहे लेने चाउर तऽ कते बेइज्जती करती से तऽ करबे करती चोरबा। अर्जुन, अर्जुन सर खाय तू। कता छोरा। कर छियै? थोड़ा कता है? गेल कता नहीं कता उड़ान मारलक फेर। हे एते एते बांस के धोइ उखाड़ देलियै, हमरा बुते नहि उठक तऽ छोड़ि देलियै। तऽ भने छोड़ि देले, आरो तऽ लऽ के एलियै कि नहि? कतै दुनू भाइ जाइ छी लाभ लेबै एके बेरी। एकटा चोरी कऽ के आयल ग। चोर ककर चोरी कर कथी? ओकर उ काकी जे हवे मोटकी काकी, राधा काकी। हाँ। ओकर काना चार छली द रखने, उहे चोरा के चोको पान कीन के लैलक भाई। उ तो ओकरा हम गाल नहीं लाग देल तै पर नहीं बुझलक ये। बुझ जलित ना त भाई के त चटसन नहीं पी। अच्छा हो ना, तू तो कम से कम बुधियार छै, हमर भाई धिया पुता है। नहीं नहीं, धिया पुता है, अहाँ लगल त ढवा कर देलियै या। ओए ढवा आला जबे तो हम कत से द दिया? ए हमरा लग कत है खुला, अही ल हवा खुला त नहीं द दिया के चाहिए। कते शौक से छल चाउर फुलै ने कि पूरी बना के मटर के दऽ देबै, चारि गो चारि गो अपनो खा लेब, आ से कोर फुट्ठा सब बेमारी वाला सब चोरा के लऽ गेल ग। जे खै न देतै त पेट में कछबी धऽ लेतै, बज्जर खसि पड़तै आ पेट खाउ किसन जे पछला के उड़तै ओकरा सबके। ओहि लए नहि पसारबै तऽ फेर नजर पर चढ़ा देतै। तेहन से आदमी सब पकड़ा देतै ने तऽ देखा देतै ओकरा हम केकरा से फेरा पड़ल है। ओ तऽ पकड़ेबे नहि केलक, धनि के ने से बचि गेलै। तऽ हम चोरबा के आदत हम सब छोड़ा देती, हम अतऽ धरै छियै बात। आ ओना तऽ हमरा पूरा संख्या जाय करिकबे पर धान महीना में धान चोरा के लऽ जाइ है, गहूम महीना में गहूम चोरा के लऽ जाइ है, तऽ जैसे संख्या के पर आ चोर हबे करे पूरा टोला में एगो उही है खुलचू बच्चा तन नहीं कोनो बात। ओकर भौजाइ ने गाल लागल कि नहीं तऽ लागी छोड़ि देलियै। जे आब नजर पर चढ़ले देखलियै तऽ ई दिना देखा देबै ओकरो हम। चले देबो देबो आ कहाँ देलकी 5 रुपया? काकी काकी बुझाइ न है आइय सार हमर जतरा बनले रहे है। लऽ लै छियै आ एहि बेरी अयतै मोटकी तऽ भैया के नाम लगा देबै सर। लेकिन घर खुलले ई मोटकी कतऽ रहे, लेकिन पकड़ू नहीं सके हमरा। एहने जब बिजनेस चलैत रहो तहन तऽ खा खा के मोटा जाऊ। ये घर में चल के बड़ा हो लग जाए रे मार की बड़ा। आब कौन बाप बचे तो तोरा है बोला भौजाई के बचे तो भौजाई आब का आय कथी का नहीं कोई नहीं। की चोरबा चोरबा ओ ना गाला गले तुम्हार नाइट निके जान बोल हम भौजी से लेले तो भैया से ले लिया। गलती बोले, गलती बोले। कथी? अब नहीं, अब नहीं। वो दिन का चार ठुंच रहने रहे ना रह के नहीं बस ना बोका है लोग भगवान बस ना बस ना तू ही लेने रहे कि नहीं लेने? कोई दिन करानी बजले आई, कोई दिन करानी बजले तू चार ले ली हमसे बात आई। चुप ना, सुने सुने पहले एगो काम से तो देख लिया ठंडा में छला तो रौदा में धरी छलिया। रे बदर खसुआ तू रौदा में धरी छले अखिन तो झूठ बाजै छै या नानी होते जे सतबाटे धिया के बनी हो ने तकरा वाला त टिंकी जोरू ना। अरे छोड़ धिया त कोनो विधि त छला त या छौड़ा या है चोरबा या मां ये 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 छोड़ कथी के छोड़, कथी के छोड़ हा हम चोरबा के संगे हाथ पकड़ लिया। फिर कथी कथी चोरा ले लगा है? फेर के चाव चोरबा लगे गैसा तू बार चुप तू बजबे नहीं कर। आये फेरो कथी जाके चोरा ले लिए या बाजू ना। कहाँ कुछ चोरे लिया आज मंगली त नहीं देलियो त हम प्योर चली गेलियो। 50 बेर यहाँ दिन में ढौआ मंगवाए तो 50 बेर लोग अहाँ के देत आय भन्ने पिट लिया भन्ने। कैला पिटता, कैला पिटता, कैला तू चोरी करे छे आय हमरा गार बात सुना के रख देबे सबसे। भौजी नहीं देलके पाय सर भौजी ने देखो तो हम भी हमरा से नहीं ना तो तू कौन सा दऽ दै छा? नहीं नहीं ढेवा के पेटी में मुन के धार राखो आ भाग के पठा के चोरी करे लागी चोरवा के डाकू बना दियो खून कटत कहियो ककरो। एहन चोर नहीं धिया पुता है उठा दे कते कते चाल बेजतिया खानदाने है ये काटबो तू तो बजबे नहीं करा बुझला कि ना कहियो गाल लगा ना हमरा तो ये कहले चोरी कर के तो ये हट गेलियै सब एकरे कारण से 10 5 दऽ देते धिया पुता के सेट दऽ। देखियौ ओना नहि करू हे, अहाँके चार चोरैला कि नहि? हम अहाँके 2 किलो चार चोरैला, हम अहाँके 4 किलो दऽ जायब। हल्ला नहि करू, धिया पुता मत है गेला देखी भए गेलै कि नहि? नहीं नहीं रूपचंद बुआ, अहाँके मुँह ठोटा काम छोड़ छी, बुझली कि नहीं? अहाँ बहू के बहुत ना कहला आइली, ओहि दिन जहाँ के बहू गाल लगा दी त चोरी करे अहाँके भाई। कहै छी ने नहीं आइ दिन से नहीं कोनो गलती करते हम, हट हट के रख। हां त हट लो अपन भाई के, एका कभी लोक ना कम पर पटावे लागी। हाँ, ठीक है, कथी के ना बुझाई है हैं? 5-10 दऽ देती तऽ आइ दुल्हन दियै तऽ ये 5-10 हमरा लग भरै है, 50 बेर मांगते तो 50 बेर देबै हैं? भने बेइज्जती कल को हम कहै 4 कोला फूक न दौड़ा था भौजी। 4 कोई फूक दे ना, जाइ छियै बैंक में जाइ छियै अपना भाई के लागी एते 10 टकी पटकी क के लेबै सब दिन के देबै। अच्छा लेकिन तोरा हां जाओ ना, कथी हमरा हम देली तो यो खराब नहीं देली तो यो खराब, एकरा के देखबै चाहे हम चोरी धंधे निकाल।